पुता सब खा के केना लगा दै छै से नहि नीक लगैत रहै छै देखैमे। कहले पानि धऽ के एहिमे मारि दै छै बढ़िआँ से, जैसे कि साफ सफाइ कऽ ले, बर्तन बासन मिल के तब जेबै आइ घास चलाबै लए। नहि तऽ लेट हो जाइ है साँझ के खाना पीना बनाबे में, आ सब काम भेली रहते तऽ अबै घास लेके आ फटाक से खाना बना लेबी सबेरे सकाल, नहि तऽ लाइट जे कटि जाइ है तऽ लेट। ए कनिया, देखियौ तऽ केकर फोन एलै हन, हमरा रोकबे नहि करै है। केकर फोन एलै? मोबाइल लए कऽ केना चलि जाइ छथिन आँय? कनिया, जा, अरे जा। हमरा रामायण देखे के इच्छा करे छलै, ताहि दुआरे लऽ के चलि पाहुन फोन गेलियै। करे है। कोने महल के फोन है? धुलाईपुर वाला फोन केने आ, रहथिन। धुलाईपुर वाला पाहुन है। बात करथिन। हेलो बाबूजी, आय। हमरा बचा लेथिन। बचा लेथिन? की भेल? घरवा नमहान बाजी घोड़ाईपुर वाला। हाँ, पता नहि गेल कि ढोरापुर वाला छियै। की भेल? किया बचा लू? अहाँके तबियत खराब है? बाबूजी, हमरा खेला खेला गाछी में जे है गुंडा सब घेर ले रहे हैं। की भेलै? की भेलै बाबूजी? आ कहल के जाय 2 लाख बाबूजी? रुपया लेके। अरे की भेलै? एक मिनट, एक मिनट। कनिया, कनिया, खेलकरा गाछी में नमहान के ढोरापुर वाला के गुंडा घेर लेने है। गुंडा घेर लेने है? हाँ, गुंडा घेर लेने है। बाप रे बाप रे, ए, आ, तो छोड़ा के भागू ना, छोड़ा के भागू ना। नहीं, वो 2 आदमी से हमरा धेने है कैस का। 2 आदमी जब से? तक 2 लाख रुपया नहीं देगा तब तक तुमको छोड़ेंगे नहीं, मार देंगे चाकू से, हम चाकू से मार देंगे। की भेलै बाबूजी? कथी कहै छै? मरि गेलै निभान जतै जा। मरले नहीं है, मरे वाला है। मरे वाला है? ओ कोई 2 लाख रुपया दिए ले, नहीं तो चाकू घोप के मार देते। 2 लाख रुपया? 2 लाख रुपया कहाँ से रहथिन? 2 लाख रुपया है घर में से देथिन आँय? कनिया। हाँ। कनिया, घर में नहीं है तो एक काम कर छी, हम बैंक में रखने छियै, वृद्धा पेंशन जब मिले छलै ना। सुनू पर तुम बात कर छै। हेलो। हाँ सरहदी जी। पाहुन, हम पुलिस लेके अबै छी, हम पाहुन। हे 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 हे, ये थाना पुलिस के लऽ के नहीं आबियो, नहीं तो गुंडा के पता लगे कि थाना लऽ के आ रहा है तो हमको तुरंते मर्डर कर देगा। अच्छा ठीक है, तो हम आ बाबूजी खाली आबै नहीं छी। नहीं नहीं नहीं, अहाँ नहीं आबियो, खाली बाबूजी के भेज दियो पाई लऽ कऽ। हम नहीं, ये खाली बाबूजी के। हाँ, अच्छा ठीक है, बाबूजी के भेज दै छी तऽ। ठीक है। हाँ, ठीक है। की कहलकै? की कहलकै? कहलकै कि अहाँ नहीं आओ, ने थाना पुलिस के लेके आइयो, न तऽ डकूबा सब जान जेतै तऽ हमरा मारि देत। खाली हाँ, हाँ। बाबूजी के भेज देबै। हमरे जा दिया। कनिया, हम जाइ छी बैंक पर आ बैंक पर से पैसा छोड़ा के आ उम्हर से नेभान के हम दऽ देबै, ठीक है ना? आ ठीक है, बचा लेबै जाती। नेभान के हम। जाती। बचा लेबै, जाइ छी। गेदाइ गेदाइ, हे भगवान भगवती, तू हमरा नंदोसी के बची। हे भगवान, एक जुग से हम नेभान के खोजे छियै गाछी में, कतौ था पता नहीं लगे है तन, कतौ कतौ नहीं देखलियै। अरे कते कहाँ कहाँ कतौ नहीं देखलियै। अब है नेभान, नेभान जी यौ नहीं है तो एमरो नहीं है। नेभान, नेभान, हाँ के है सुतल? बिल्कुल हमरे नेभान तो नहीं है, कहीं मार तो नहीं दलकै। पाहुन, नेभान यौ, नेभान, बाप रे बाप रे, जुलुम भऽ गेलै। हमर बेटी मोसम्मात भऽ गेल। ई डकू बाबा नेभान के मार के चल गेलै। देव रे देव, अहाँ जिंदा छियै? जिंदा छियै अहाँ? हाँ, हम जिंदा छियै, जिंदा छियै हम। अच्छा। हाँ। अच्छा अच्छा। जल्दी से यहाँ कागज पर जे साइन करू। साइन करू? साइन करू, आ नहीं तो अंगूठा लगाओ। केहन बात लगाओ। कहै छी? अहाँ कथी के लए? जते जमीन जथा है सब पर हम आब अपना अथी में करब, अपना हैंड में करब। अरे। एहि दुआरे अंगूठा लगाओ, अंगूठा लगाओ, नहीं तो सीधे गोली मार। केहन सीधा बात मार कहै दो गोली छी? हम, सीधा केहन मार बात दे। कहै छी? अरे अहाँ अहाँ हमरा साथ भी यानी कि छल खेलौ, छल खेलौ। छल किया नहीं करब? यार से यहाँ के कहलहुँ आँय, जे हमरा कम से कम जे 4 बीघा जमीन लिख दिया हमरा नाम से, तऽ अहाँ की कहलियै? आँय, हम अपना बेटा के संपत्ति नहीं देब अहाँके। से नहीं तऽ कहलहुँ, से तऽ कहलहुँ, कोना कोना देब हम बेटा के संपत्ति, से कहू ना।